माई ठाढ़ दुआर हे, करू हुनकर स्वागत। छठि माई ठाढ़ दुआर हे, करू हुनकर स्वागत। भक्तक करैत पुजार हे, अनुपम अभ्यागत। भक्तक करैत पुजार हे, अनुपम अभ्यागत। छठि माई ठाढ़ दुआर हे, करू हुनकर स्वागत। गंगा जल ला चरण पखारू, अपना संग संग जगत के तारू। गंगा जल ला चरण पखारू, अपना संग संग जगत के तारू। महा सूरज महारी है, उनको करो आगत। महा सूरज महारी है, उनको करो आगत। छठ माई ठाड़ दुआरे है, करो हुनकर स्वागत। सब तर भाई बहिनक चर्चा, उषा प्रत्युषा माय बाटैत परचा। सब तर भाई बहिनक चर्चा, उषा प्रत्युषा माय बाटैत परचा। सब मिले पुरलन चार हे, करू हिया सा स्वागत। सब मिले पुरलन चार हे, करू हिया सा स्वागत। छठि माई ठाड़ दुआर हे, करू हुनकर स्वागत। खरना लेल मधुपान बनल अछि, मेवा अक्षत दूध सनल अछि। खरना लेल मधुपान बनल अछि, मेवा अक्षत दूध सनल अछि। आँचल सँ मुखा के बहार हे, करू देव मोहागत। आँचल सँ मुखा के बहार हे, करू देव मोहागत। छठि माई ठाड़ दुआर हे, करू हुनकर स्वागत। छठि माई ठाड़ दुआर हे, करू हुनकर स्वागत। नमस्कार, अपने लोगन के स्वागत कर रहल छी एखन दिल्ली यमुना और यमुना वजीराबाद से एखन अपने लोगन के स्वागत कर रहल छी। लोक आस्थाक महापर्व छठि अर्थात छठिक कोन तरहक हर्षोल्लास छै ई अपने लोगन के देखा रहल है। हम सहयोगी राजीव चौधरी के कहबनि कि राजीव जी वीडियो के कने पैन कऽ के जे छै से देखाबैत और कोन तरहक हर्षोल्लास एहिठाम छठि के देखल जा रहल छै ओ अपने सब देख सकै छियै। और छठि एकमात्र एहन पर्व छै, एकमात्र एहन त्यौहार जाहिमे हमरा सब जिनका अर्घ हमसब दै छियनि, जिनकर आराधना हमरा सब करै छियनि, हुनका प्रत्यक्ष जे छै से हमसब देखैत छियनि और ओकरा बाद जे छै से हमरा सब हुनका पूजा करैत छियनि। अर्थात देखनाइके मतलब ई जे जिनका हमरा सब सूर्य देवताके हमरा सब अर्घ दै छियनि तऽ हुनका सजीव रूपमे जे छै से हमरा सब देखै छियनि और तकरा बाद जे छै से अर्घ दै छियै। दोसर बात, एकटा छठि जे छै से प्रकृति पर्व एकरा पर्व कहल गेलैए, कारण दुनिया भरि जे छै से उगैत सूर्यके सब नमस्कार करैत छै, मुदा ई हमरा सभक आस्थाके विषय, ई हमरा सभक आस्था, ई हमरा सभक मान्यता अइ जे हमरा सब पहिले डूबैत सूर्यके हमरा सब अर्घ दै छियनि और तकरा बाद जे छै तऽ फेर हमरा सब उगैत सूर्यके दऽ कऽ 4 दिनक ई निर्जला जे छै से कार्यक्रम पूजा ई छै। नहाय खायसँ एकर शुभारम्भ, ताहिके बाद ओहिठामसँ जे छै से उपवास शुरू भऽ जाइ छै। तकरा बाद फेर खरनाके रातिमे व्रती सब जे छथि से प्रसाद लै छथि और ताहिके बाद फेरसँ एकर दोसर चरण शुरू होइ छै जे सन्ध्याकालीन अर्घ और ओकरा बाद जे छै से फेर भोरमे अर्घ देलाके बाद छठिक विधिवत समापन होइ छै। तऽ निश्चित रूपसँ ई एकटा एहन साधना जाहि साधनामे सम्पूर्ण बिहार, बिहारके बाद पूर्वी उत्तर प्रदेश। आओर आब तऽ छठिके जे जे एकर वैश्विक एकर लोकप्रियता छै ओहिमे अपने सब देख सकै छियै जे सिर्फ बिहार मात्र नहि, बिहारसँ निकलि कऽ तकरा बाद पूर्वी उत्तर प्रदेश होइत ई सम्पूर्ण विश्वमे जे छै से छठि मनायल जा रहल छै। छठिके जे मान्यता छै, जे लोकप्रियता छै, ओ देख रहल छियै। तऽ निश्चित रूपसँ लोक आस्थाके एकटा एहन पर्व जाहि पर्वक जतेक प्रशंसा कयल जाय ओ कम छै। एखन हमरा संगे एकटा छठि व्रती छथि आओर हिनकासँ छठिके महिमाके विषयमे जनै छियनि। कतेक दिनसँ अपने करै छियै छठि? पहली बार। पहिल बेर? पहिल बेर। तऽ ई जे लगभग 4 दिन मतलब निर्जला लगभग भऽ जाइ छै, तऽ केहन अनुभव रहल है? नहाय खायसँ लऽ कऽ फेर खरना आओर तकरा बाद फेर आइ सँझुका अर्घ, तऽ केहन अनुभव रहल है? बहुत नीक। बहुत नीक। मतलब अमूमन जे छै से लोकके प्यास बहुत बेसी लगै छै, तऽ एहनमे प्यास त्यास लागल या पहिल बेर कऽ रहल छी तऽ कोनो दिक्कत? किछु नहि। किछु नहि? नहि बुझाइए किछो। आखिर छठि जे छै से किया एते उत्साहसँ लोकसब मनाबै छथिन? एहिके पाछाँ कोनो कारण हेतै? किया एतेक मान्यता छै एकर? ओ सबके मनोकामना पूरा करै छथिन। जानि सकै छियै जे कोन तरहक जे लोकमे छठिके प्रति जे छै से जे आस्था छै, जे उल्लास छै, ओ देख सकै छियै। चाहे जे कोनो वर्गक जे छै से लोक होथि, ओहि तमाम तमाम लोकमे छठिक प्रति जे छै से एके रङ्ग आस्था छै। आओर छठिके विषयमे एकटा चीज आओर कही, चाहे ओ धनिक रहथि, गरीब रहथि, चाहे ओ कोनो भी वर्गसँ रहथि, लेकिन जखन घाटपर अबै छथि तऽ सभगोटा एके तरहे अबै छथि। चाहे ओ खरनाके प्रसाद अगर बनै छै तऽ ओहो वएह हिसाबसँ बनै छै जेना कोनो धनिकके घरमे बनैत हेतनि तेहने कोनो गरीबके घरमे। तऽ एहन एहन तरहक जे चीज छै। आओर दोसर बात जे हमरा सबके प्रकृतिके संरक्षणसँ जुड़ल ई पाबनि, जाहिमे तमाम तरहक चीज छै, जाहिमे स्वच्छताके बहुत बेसी मानल गेलैए, आओर एखन जे छै से स्वच्छतापर बहुत बेसी बात भऽ रहल छै, लेकिन हमरा सबके जे संस्कार अइ, हमरा सभक जे परम्परा अइ, ओ कतेक समृद्ध अइ, जकरा हमसब देख सकै छियै जे चाहे ओ स्वच्छताके दृष्टिकोणसँ होइ, चाहे प्रकृतिके संरक्षणके दृष्टिकोणसँ होइ, तऽ तमाम तरहक जे चीज छै से छठिमे कतहु ने कतहु ओ चीज निकलिकऽ आबै छै। आओर हमरा सङ्गे एकटा आओर छठि व्रती छथि, हिनकासँ हम बातचीत करऽ चाहबनि। मैथिली बोल पाते हैं आप? हाँ हाँ, बिल्कुल। जी, तऽ छठि जे छै कतेक दिनसँ करै छी अहाँ? हमर ई तेसर साल छै। तेसर साल छै। तऽ मतलब सिर्फ पानिमे ठाढ़ होइ छी या दण्ड प्रणाम सेहो दै छी? नहि नहि, पानिमे ठाढ़ होइ छी। पानिमे ठाढ़ होइ छी। ओना पेशा, नौकरी पेशासँ की करै छी अपने? इंजीनियर छियै। इंजीनियर छी। कतऽ, दिल्लीएमे या फेर? दिल्लीएमे। दिल्लीएमे। तऽ लगभग जे छै से 72 घण्टासँ बेसी, लगभग 96 घण्टा भऽ जाइ छै, आओर ओहनमे जे छै से कोनो चीज अखरै छै जे चाहे प्यास लागल या एहन तरहक किछु? किछु नहि, छठि मैयाके सबटा कृपा छै। आखिर एकटा चीज आओर अहाँसँ जानऽ चाहब जे चाहे ओ अहाँ सन इंजीनियर होथि, हमरा सन केओ पत्रकार होइ, हिनका सन केओ वृद्ध होथिन, चाहे जाहि समाजके होथि, चाहे ओ मिथिला बिहारसँ अगर छथि, अगर पूर्वी उत्तर प्रदेशसँ छथि, तऽ हुनका लेल छठिके जे छै ओहने महत्ता छनि। तऽ आखिर एहन आस्था जे छै से लोकमे किया उमड़ि उमड़ि कऽ आबै छै? जे मनोकामना छै छठि मैया पूरा करै छथिन लोक सबके, तऽ सबके आस्था हुनपर बनल छनि, ताहि दुआरे सब व्रत करै छथिन। तऽ देख सकै छियै जे एहिमे कोनो जे छै ने से कोनो बाँध, कोनो बैरियर जे छै से प्रायः एहिठाम नहि रहि जाइ छै। ओ तमाम तरहक चीज जे छै से एहिठाम ध्वस्त भऽ जाइ छै, चाहे केओ पेशेवर इंजीनियर होथि, चाहे केओ वृद्धा होथि, चाहे केओ युवा युवती होथि, तऽ तमाम तरहक जे लोकसभ छथि हुनका लेल छठि जे छै से बहुत आस्थाके विषय छनि। आओर देख सकै छियै जे हमसभ अगर यमुनामे छी तऽ यमुनामे कोन तरहक भीड़ छै। लगभग ई 5-7 किलोमीटर एहने रेला छै। एहने दृश्य अगर अहाँ सब पटनामे अगर हैब गङ्गामे तऽ पटनामे देख सकै छियै। ओहिके बाद दिल्ली होइ चाहे मुम्बई, अगर अहाँ जुहूमे चलि जाउ, ब्रह्मपुत्रामे अगर गुवाहाटीमे जाइ छी तऽ ओहोठाम एहने तरहक दृश्य बनै छै। तऽ छठि सिर्फ बिहार तक नहि या पूर्वी उत्तर प्रदेश तक नहि, ओहिठामसँ निकलि कऽ जे छै से एकर ग्लोबलाइजेशन भऽ गेलै, अर्थात एकर वैश्वीकरण भऽ गेलै। आओर हर जगह, चाहे ओ कैंसास होइ, चाहे कैलिफोर्निया होइ, न्यूयॉर्क होइ, एकरासँ इतर जे छै लंडन, सियाटल, इनफैक्ट जे जे कोनो भी विश्वके जगह छै ओहिठाम अहाँके छठि जे छै से अहिना भेटत जेना अहाँके कोनो गाँवमे देखाइत हुए। पहिले पहिले छठी मैया कैलो बरत तोहार, कैलो बरत तोहार, करियो क्षमा छठी मैया, भूल चूक गलती हमार, भूल चूक गलती हमार, सबके बालक के मनेबै, छठी मैया ममता दुलार, छठी मैया ममता दुलार, पिया के स्नेहिया बनायब, मैया देव सुख सार, मैया देव सुख सार, नारियल के राख दौरा, साजल नदिया किनार, साजल नदिया किनार, सुनबै अरजी छठी मैया, बड़ कुल परिवार, बड़ कुल परिवार, घाट सजेलो मनोहर, कैलो भगती अपार, कैलो भगती अपार, लियो अर्घ छठी मैया, दियो आशीष हजार, दियो आशीष हजार। सूर्य प्रायः जे छै से अपन अस्ताचल पर छथि आओर हालाँकि एखन 5 बाजि रहल छै, सूर्यास्तके जे छै से समय नहि भेलैए, लेकिन चूँकि दिल्लीमे ताहि तरहक स्मॉग छै, अर्थात प्रदूषण आओर हवामे ताहि तरहक जे छै जे जहर फैलल छै जे 3 बजेसँ साँझ जेना माहौल भऽ गेल छलैए आओर प्रायः आब अर्घ जे छै से देनाइ सेहो शुरू भऽ रहल छै। तऽ अर्घ देबाक सङ्गे सङ्गे जे छै से सन्ध्याकालीन अर्घ जे छै एकर एहिठाम समापन हेतै। आओर चूँकि हमरा सब एखन वजीराबादमे छी, यमुना तट पर छी, तऽ एहिठाम लगभग कुल मिलाकऽ 2.5 से 3 लाखके जे छै से भीड़ होइ छै। आओर एहिमे लोक सब देख सकै छियै छोट छोट एहिठाम पंडाल बनाकऽ नमहर नमहर पंडाल सेहो छै, तऽ ओहिमे ई सब एहिठाम रात्रि विश्राम करता। एहिठाम बहुत जगह पर बहुत तरहक जे छै से कार्यक्रम हेतै आओर तकरा बाद जे छै से फेर भोरका अर्घ देलाके बाद जे छै से ई सब फेर एहिठामसँ प्रस्थान करतथि। तऽ सन्ध्याकालीन अर्घ जे छै से हमरा सब वजीराबादमे यमुना तटसँ अपने लोकनिक लेल लऽ कऽ अयलहुँ। सहयोगी राजीव चौधरी और कमल मोहन ठाकुर के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, वजीराबाद, यमुना तट, दिल्ली।